सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी आ अखन हम अहाँ सबके बीच एकटा अपन विचार राखऽ लए एलहुँ हँ। एकटा छोट सनके वीडियो बना कऽ विचार राखै छी जे अहाँ सिन्दूर पर आइके वीडियो अछि। तऽ अहाँ सब कहब जे हमर बात सच छै या झूठ छै, कमेंटमे जरूर कहब, या गलत कहै छी सेहो कहब। हम अहाँ सब गोटासँ आग्रह करब कमेंटमे कहब अहाँ सब। लेकिन आइ काल्हि हम एकटा की चीज देखलियै यऽ जे देखियौ एतेक बियाह दान होइ छै, बियाह दानमे अहाँ एकटा गौर करबै जे फैशनके दुनिआ एतेक ने चलि एल यऽ जे फैशनके दुनिआमे की भऽ गेलैए, बियाह दानके सम मे सबसँ जरूरी कथी छै अहाँ सबके हम पूछै छी। सबसँ जरूरी तऽ सिन्दूर छै। एतेक धूम धड़क्का, पैसा खर्चा, कपड़ा लत्ता, गहना गुड़िया, सर कुटुम्ब समाज सबके हम अहाँ बजबै छी अपन बेटा या अपन बेटीके विवाहमे। किएक? सारा जेवर लोक कुमारिमे आइ काल्हि लोक यूज करै छै, पहिरै छै। मतलब कानमे, नाकमे टिकली, बिछिया, पायल, नथनी, टीका, नथिया जतेक होइ छै, लहँगा, साड़ी, पुतली, पटोर, मतलब पटोर कहिकऽ नहि लेकिन साड़ीमे सब यूज करै छी। एकटा की नहि यूज करै छी हमसब, कनि अहाँ सोचियौ। सिन्दूर, ई सिन्दूर जे छै, एहि सिन्दूरेके लेल एतेक ढोल पिपही गाजा बाजा सर समाज, जब तक जिनका घर बेटी छनि हमरा बेटाके बेटीके कहिया बियाह हैत से सपना देखै छथिन। जिनका घर बेटा छै हमरा बेटाके कहिया बियाह हैत, बियाहक सपना जे छै हम अहाँ मिथिलामे सब माय देखै छी, सबके माय देखै छथिन। या सब लड़कीके इच्छा छै हमरा नीक घर बर हुए, सब लड़काके इच्छा छै जे हमरा नीक घरवाली हुए, हमर परिवार समेट कऽ राखे। या बेटावलाके होइ छै जे हमरा घर पुतोहु आबै तऽ हमर घरके सब समेट कऽ राखे। बेटीके होइ छै हमरा नीक जब बेटीके घर बर हुए जे हमर बेटी दुःख नहि काटे। लेकिन एहि सब चीजमे मेन पर्पस की छै? मेन पर्पस छै सिन्दूर। सिर्फ एकटा सिन्दूर जे कहै छै, एक चुटकी सिन्दूर जे माथमे पड़ि जाइ छै तऽ मुँहके रौनक आ घरसँ रिश्ता दुनू टूटि जाइ छै। नैहरामे जब तक विवाह नहि भेल अछि तब तक ओहि बेटीके कोइ नहि कहै छै जे तू दोसरके, तू दोसर छै, या ओहि बेटीके अनुभवो नहि होइ छै जे हम दोसरके छी, हमर तऽ घर अछि, हमर माय, हमर भाय, अपन बाप सब कहै छी ने। जखने बियाह भऽ जाइ छै एकटा सिन्दूर जे पड़ि जाइ छै, बियाहके टोटल विध भऽ जायत, अहाँ देखब मुँह ओते रमनगर नहि लागत। आ रातिमे जब वेदी तर जे जाइ छथिन, लाभो भुजक लाबा घूमै छी पहिले तब वेदी होइ छै, हम ई सब प्रोसेस अहाँ सबके कहब। लेकिन जखनी सिन्दूर पड़ै छै अहाँ गौर करबै ओ चेहरामे अलग चमक आबि जाइ छै सिन्दूर पड़िते। ओहि सिन्दूरके हमसब वैल्यू नहि करै छी। हौ हमर बात अगर अहाँ सबके गलत लागै तऽ हम हाथ जोड़िकऽ अहाँ सब गोटासँ क्षमा माँगै छी। लेकिन अहाँ सोचिकऽ देखियौ जाहि सिन्दूर लए हमसब एते व्याकुल छी जे हमर बेटाके बियाह हैत, हमर बेटीके बियाह हैत, फैशनके दुनिआँमे की भऽ गेलैए ई सिन्दूरे हटल जा रहल छै। आइ काल्हि लोक फैशनमे की देख सारा श्रृंगार करै छै सब चीज, ई सिन्दूर हटा दिअ, टिकली हटा दिअ, फैशनमे आबि गेलहुँ। सिन्दूर हटा दियौ आ टिकली हटा दियौ तऽ आइ काल्हिके बहुत नीक फैशन छै। नहि तऽ देहतनिया लागब, देहाती लागब। आब सोचियौ सिन्दूर आ टिकलीके मान्यता हम अहाँ नहि दै छियै तऽ बियाह किया करै छियै? आँय, हम सबके लऽ कऽ कहि रहल छी, नहि अहाँ सब सोचब जे एक घरके बात छै, ई अपन समाजमे ई चीज आबि रहल अछि। देखबै पूरा फैशन कऽ लेथिन खूब सुन्दरसँ, सिन्दूर कतहु एक रत्ती कऽ कऽ नुका कऽ एना कऽ झाँपि लेब। कहै छलैए कि बूढ़ पुरान सब कहने छथिन, अहाँ अहूँ सब जनैत हेबै, जे वीडियो बूढ़ पुरान देखथिन ओ तऽ खुद जानैत हेथिन, हम तऽ अहाँ सबके आगाँमे एकटा बच्चा छी। लेकिन कहै छै जे बिन्दी जे साटल रहै छै आ जखन जे घरवला घरसँ जे निकलै छै आ सिन्दूर आ बिन्दूर जे अपन घरवालीके मुँह भर देखै छै तऽ ओकर चेहरा खिल जाइ छै। हम अहाँ अगर कतहु जाइ छी एकटा सिन्दूर बिन्दूर लागल बिन्दी लागल अछि तऽ हमर अहाँके वैल्यू बहुत बढ़ि जाइ छै, बहुत जादा बढ़ि जाइ छै। आ नहि कहक चाही जिनकर मने पति ओना भऽ जाइ छथिन आ एकटा बिन्दी एकटा सिन्दूर नहि लगबै छथिन आ कतबो श्रृंगार कऽ लै छथिन हुनकरमे आ जे सिन्दूर केने छथिन तिनकामे फरक समझि लै जाइ जियौ अहाँ सब कतेक बड़का फर्ज छै। आ हम अहाँ ओकरे छोड़ने जाइ छी। फैशनके दुनिआँमे की भऽ गेलैए, या हम करी या कोइ करै, लेकिन हम एकटा बात राखै छी अपन अहाँ सबके बीच जे चूड़ीके हटा दियौ, पूरा चूड़ी निकालि कऽ हाथसँ एकदम हटा कऽ सिसोहि कऽ फेक दियौ। एकटा हाथमे एकटा घड़ी राखि लिअ, बस एकदम स्टैंडर्ड छी। शीतमे सिन्दूरो नहि देखाउ, टिकली नहि साटू, आओर पूरा मेकअप कऽ लिअ। टिकली, सिन्दूर, चूड़ी तीनटा हटा दियौ। अखनके फैशनमे हम बहुत सुन्दर लागि रहल छी, सुन्दर छी, लागै छी सुन्दर, एहि बिना फीका छी। एहिके लेल अहाँके माय, अहाँके साउस, अहाँके सर समाजमे इज्जत सभटा भेटै छै। अगर इएह चीज छिना जाइ छै, दुनिआँ समाज सभ ओकरा अलग नजरसँ देखै छै। केना भऽ गेलियै एना? एना कतेक नीक लगै छलियै, एकटा अही बिना केना भऽ गेलियै? केना जीतै, केना ई हेतै? सभके लेल कहै छी, अगर हम गलत बाजैत हैब तऽ अहाँसभ जरूर कमेन्टमे करब, लेकिन अहाँ सोचिकऽ देखियौ तऽ एहि लए आदमी बेहाल छै। एतेक लाखक लाख करोड़ एखन खर्चा भऽ रहल छै बियाहमे, लेकिन सब चीज फीका रहै छै। जब सिन्दूर पड़ि जाइ छै तऽ सबके वैल्यू भऽ जाइ छै। आब ओहि आब हम अहाँ हकार पुरऽ जाइ छी किनको अङ्गना, सोचि कऽ देखियौ, हम अहाँ सिन्दूर पहिरै छी तऽ सब हमरा तेल सिन्दूर केने बिना नहि जायब। ई जतेक हकार करऽ लेकिन तेल सिन्दूर कऽ लेब। ओहिठाम जे आदमी नहि, हुनका ओहन दिन भऽ गेल छनि, मुँहसँ नहि खसबऽ चाहै छी, ओ तऽ मुँह तकिते रहि जाइ छथिन। कनि तेल लगा दियौ हुनको, सिन्दूर तऽ नहि कऽ सकै छथिन। तऽ हमसभ सौभाग्य मानू अपना आपके जे हमरा सबके भगवान ई दिन देलथि आ जन्मो जन्मान्तर तक इएह दिन दिए। जाधरि एहि धरतीपर जीबी, ई रूप, ई श्रृंगार माँ भगवती सबके सजेने राखथुन। संग अहाँ सब हमरा अपन आशीर्वाद सेहो देब आओर माता रानी से हम एतबे कहै छी जे हमर ई सब दिन सजेने राखब। लेकिन एकर वैल्यू की छै कनि अहाँ सब जरूर समझब। एहि वैल्यूके लेल, एहिके लेल हमसब नहि कहक चाही बरसो इन्तजार करै छियै, बरसो इन्तजार करै छियै, तब जाकऽ ई दिन आबै छै। आइ फन्नाके बेटीके बियाह छै, हे एहि साल एकर बेटाके नहि भेलै बियाह, लड़की नहि भेट रहल छै, भऽ गेलै बियाह, आब बियाह हेतै, चल भगवान करो कहुना नीकेसँ जोड़ी बनि जाउ। जोड़ी तऽ बनि गेलै, सब चीज बड्ड नीक भऽ गेलै, बियाह दान भेलै, कनि दिनके बाद देखबै ओकरा कोनो फैशनके दुनिआँमे सिन्दूरे नहि छै पहिरने। ए तरमे हेतै, लोक कहै छथिन अपनामे गपशप करै छी, नहि तरमे पहिरने हेतै, झाँपि लै छै आइ काल्हि। मने किया एकरा किया झाँपब? घरवलाके सङ्गमे रखने छी, माथमे सिन्दूर पहिरत, किया झाँपब? कनिक लगा लेब तऽ की हेतै? की हेतै? अहाँ देखियौ ने, रूपे अलग भऽ जायत। जे नहि पहिरै छथिन तिनका, जे पहिरै छथिन तिनका कतेकके फरक छै। तऽ समाजमे एतेक मतलब हरेक रङ्गके नीक नीक बात सब होइ छै। हमरा ई एकटा बहुत दिनसँ ई बातके हमरा दिमाग मोनमे छलए जे हम अहाँ सब लग राखी। आ पता नहि, हम तऽ वीडियो बना चुकल हूँ, अहाँ सब लग राखि देलहुँ हँ, लेकिन जरूर कमेंट करब। हमर बात कतहु किनको कनिको खराब लागल हुए तऽ हम हाथ जोड़िकऽ अहाँ सब गोटासँ क्षमा माँगै छी, लेकिन अगर जँ नीक लागल हुए तऽ अहाँ सब हमरा आशीर्वाद देब आओर कमेंटमे कहब जे हमर वीडियोमे हम खराब कहने छी कि ठीक कहने छी। बस एतेक इन्तजार करब। हमसब पहिले बियाह होइ छलैए तऽ 1.25 महीना तक चूड़ी नहि पहिरै छी, 1.25 साल तक लहठी पहिरै छी, लाह पहिरै छी। किएक तऽ चूड़ी काँचके भऽ गेलै, अशुद्ध भऽ गेलै, आ लाह जे हम पहिर लेलियै तऽ ओ शुद्ध भऽ गेलै। आब की छलैए जे 1.25 साल तक सूखा सिन्दूर नहि करै छी, घोरुआ सिन्दूर करै छी। 1.25 महीना तक अखरे खाली शीतमे सिन्दूर नहि करऽके चाही, कनिको टाके तऽ पटमाइश कऽ लेबाक चाही जे एकर जोड़ा लागि गेलै। 1.25 महीना तक तऽ एतेक तऽ सब कोइ केने हैब सिन्दूरके साथ पटमाइश। 1.25 साल तक सिन्दूरे, 1.25 साल तक कारी नहि पहिरू। ई सब विध जे बनायल गेल छै अपन सबके मिथिलामे, ई गलत विध नहि छै। हमरा तऽ बहुत नीक लागैए। हमरा सचमे कहै छी, अपन जतेक मिथिलाके विध छै, हमरा हरेक विध नीक लागैए, किएक तऽ विधेमे अपन सबके एकटा गूढ़ भाषा छुपल छै, बहुत नीक भाषा छुपल छै, जकरा हमसब जानै नहि छी। लेकिन सोचबै ने तऽ बहुत भीतर तक जइयौ तऽ एकर मतलब समझबै जे एकटा सिन्दूरके लेल एतेक खर्चा करै छी। तकरा हम फैशनमे आबि कऽ हटा नहि सकै छी। माँ भगवती सभके सिन्दूराबाद कऽ कऽ राखथुन आ सब कोइके इएह कहब जे रूप सुन्दर एहिसँ लागै छै, रूप सुन्दर एहिसँ लागै छै। एहिसँ बेसी नहि कहब, जँ बेसी बाजि देने हैब तऽ सभ गोटासँ माफी माँगै छी आ जँ अहाँ सभके सही लागल हैत तऽ जरूर कमेन्टमे करब। फेरसँ अगिला वीडियोमे भेट हैब। गोर लागै छी सभ गोटाके।